सब छी अखन मंदिर में। अहाँ सबके दिखेल छलै तऽ बड्ड पंखा छै। अच्छा, क्या था इसका नाम? कुकुर। कुकुर। सोनी कक्कड़। चॉकलेट वगैरह के दुकान और ई छै समोसा के, समोसा कचौड़ी वगैरह के दुकान। चलू, ई छै तेल के डब्बा, ई छै कचरा, जे घास फूस। आराम से जाओ, आराम से, बस ओतै से, ओतै से। बस आ जाओ। कहीं ना सॉरी, कान पकड़ के सॉरी कही दे, कान पकड़ कहीं ना सॉरी। मस्त मिथिलावासी के हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटा के अहाँके अपन पेज अपन चैनल मिथिलांचल व्लॉग्स पर। हैया इएह ब्लॉगर के दोसर ब्लॉग चाहे छलै, तुम्हारा पार्ट 2 सब ढूंढ रहे थे। तुम डांस कर रही है। या कहाँ कतऽ जाके छै आइ? दुर्गा स्थान। दुर्गा स्थान। हाँ, पहले बच्चा में अहाँ दुर्गा स्थान की कहै छलियै? पाकिस्तान। चलू, बच्चा में दुर्गा स्थान के पाकिस्तान कहै छलियै। पोखर कितना फीट का है? पोखर कितने फीट का है? कौन सा पोखर? आज तो ये कितने फीट का है? चलो बड़ा वाला पोखर देखना, वो देखना कितने फीट का है। पहले बता ना। ये 10 फीट का। ओ my God, मुझसे 4 फीट नहीं हो तो 10 में कैसे कर लूंगा? चल, आ फिर अहाँ हिंदी बजबै तऽ ब्लॉग नहीं चलत, मैथिली बाजै के छै। ठीक छौ। मैथिली बजबै ने? इन दुनू के देखू, हमरा पूरा दिन तंग करे छौ। पूरा दिन तंग करै छी हम सब अहाँके? हाँ रे। हम कखन तंग करै छियै? हमहूँ नहि करै छी। जखन ई की करै। छै ई? ऊपर देखेबै ने कथी सब छै? ई छै गुआवा। कथी छै? कच्चा आम। कच्चा आम, हाँ। इम्हर ई देखेबै ने लोक ई सबके। छै मुर्गी के अंडा। मुर्गी के अंडा नहि छै, कटहल छै। कटहल। हाँ। जकरा जे हमरा बिल्कुल नहीं पसंद। कटहल पसंद नहीं अहाँके? ई वापस से कच्चा आम छै। ई? इहो कच्चा आम। ई देखो, ई बंदर के देखो केना बंदर छुए छै छै। हो। कोई केना भए कूद जेतै कर बंदर छुए भए छै। जेतै ओकरा। ई छै क्लिप वाली भाभी के घर। कोन भाभी के घर छै? देखा दही, कोन घर छै? क्लिप वाली भाभी। क्लिप भाभी घर, सबके नाम रखने छै। अहाँ और हम सब जाइ छी दुर्गा स्थान। दुर्गा स्थान जाइ छियै? अहाँ और हम सब जाइ छी। ओकरा जेना होइ छै बाजल तहिना, लेकिन मैथिली बजतै। आ ओतऽ देखियौ, ओ वाला गैस देखियौ, केहन गैस छै। कौन सा गैस? आ उएह गैस देखियौ ने। लटका हुआ है। हाँ, कोन ई गैस? ई छै ग्रे कलर के गैस जे ऊपर लटकल छै, पता नहीं कोन जमाना के घर छै। कोन जमाना के घर छै? ई देखू, ई तक चले छै ना, टुकड़ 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 टुकड़। ई छै ईंट सब अहाँ के पास दिखाई छै कनी। दिखाबै छी। ई छै पेड़ आम के। आम देखो पेड़ कतऽ, कैमरा रखो कि जहाँ वहाँ ना। ई छै आम के पेड़, अहाँ सब देख सकै छी। हाँ। ई चलो आगे। आगू चलू। ई छै रेत। रेत छै? हाँ। बालू कहै छै एकरा। ई कैमरा ठीक लागू, कैमरा देखो केना भरल है टेढ़ा। कैमरा तऽ दुनू हाथ से कहै छै पकड़े। ई देखो। बालूए में घुसि ई गेल छै। बालू छै। ई छै बड़का बड़का ईंट, बड़ बड़। बड़का बड़का ईंट। आ ई? ई छै समोसे के, समोसा के दुकान। ई समोसा के दुकान छै? हाँ। ई और मिट्टी छै। हाँ। ई छै चॉकलेट सब के दुकान। हाँ। ई छै चॉकलेट, चॉकलेट स्टेशनरी के दुकान। टाइम दोपहर छै। अब ई छै सामने, हाँ, हटो। हाँ, सामने। ई छै एगो मंदिर दुर्गा स्थान के। हाँ, कैमरा देखो फिर, कैमरा केना है? कैमरा तक दुनू हाथ पूरा कैमरा पे देख के चलू तहन। ई छै दुर्गा स्थान के एंट्री गेट। अब हम सब जाइ छै अंदर दुर्गा स्थान के। ई छै सीट बैसे वाला। ई छै मंदिर। हाँ, और चलू अहाँ सब। हाँ, हम कैमरामैन बनै छी, अहाँ बतबियौ की की छै। ई छै मंदिर। हाँ। एकरा में बड़ सारा पंखा छै। बहुत सारा पंखा छै, वएह देखियौ। आ ई पोखरि कै फीट के छै? ई पोखरि चलू पोखरि, हैया हैया, ई पोखरि चलू ने, पोखरि देखबै ने कोना पर से। घाट पर चलि गेलियै, इम्हर छै पोखरि के देखियौ। मायरा मायरा। हैया एतऽ से बढ़िआँ आयत, एतऽ से व्यू नीक आयत। ई कथी छै? ई छै बड्ड बड़का पोखरि, जकरा बारे में प्रणव काका जी घर के लोग कहै छलखिन। ई बड़का पोखरि छै? एहि पोखरि के नाम बुझल है की छै? नहीं। कुमारी पोखरि। नहीं, कुमारी पोखर नहीं है। कुमारिये पोखरि छै। नहीं। तऽ ककरोल ततरोल पोखरोल। कुमारी पोखरि। नहीं, ककरोल ततरोल पोखर। ककरोल पोखरि देखियौ। ई कथी छै? ई छै सीढ़ी। और ऊपर ही स्टेज छै, स्टेज स्टेज है, स्टेज। एहिमे डांस ई सब होइ छै ने, दुर्गा पूजा में प्रोग्राम होइ छै। तोरा डांस करऽ कहलियौ है जोकर। दक्ष, लेकिन एकदम समुद्र वाला व्यू छै ने। के पानि के छुबै? नहीं नहीं, मैं उलटि जायब तऽ की हैत? तैरूंगी। तैरब? चलो, एक बार टच। मैं नहीं मायरा। आराम से जाओ, आराम से, बस। ओतहि से, ओतहि से। बस, आ जाओ। भऽ गेलौ मन खुश? आ बकरी के टच कर। आ उएह छौ बकरी, बकरी। पकड़ दो, हाथ उठा। पकड़ि कऽ देखो बकरी के, तहन बुझबो डर नहि होइ छौ। डर होइ छौ तोरा? अबै छै हमरा, बेसी पसीना आबै छै। मैं जा रही हूँ उसको उसको व्लॉग बनाने। केकरा? मिस्टी। मिस्टी के? अरे, सीमा के बेटी पकड़ी। हेलो, हम सब छी अखन मंदिर में। अहाँ सबके देखेल छलै। तऽ बड्ड पंखा छै एतऽ। देखू, ई सुतल छथिन पापा। ये रहा। बच्चा बड़ बदमाश है। ए, चुट्टी कटलकौ? नहीं, लहरा चुट्टी पैर पे आ गया। पहना दे रहो ना हो। पहन लूंगा। कहाँ पहन पा रही हो? पहनो जल्दी। मायरा, जूता नहीं पहनना आता। जूता, जूता लेने की कोई जरूरत क्या कर रहे हैं? उठ। ऊपर करो, ऊपर करो, ऊपर उठा। ये सब हम घर जाइ छी और ई बकरी के देखो कि पट्टी चट्टी सब खाइ छै। ई देखो इनका, ई देखो, ई दुनू के बात कखनो खत्म नहि हेतै। ई छै आखिरी सीढ़ी आई के। ई छै दुकान, बड़ नीक सुंदर। ई अच्छा, एते जंगल झाड़ छै और ई कॉल छै। हाँ, कॉल के इंग्लिश में की कहै छै? नेपट्यून। Hand pump. Hand pump नहीं बोलते हैं। ई सब दुकान फेर देखा दियौ। ई छै चॉकलेट वगैरह के दुकान और ई छै समोसा के, समोसा कचौड़ी वगैरह के दुकान, जेकरा पे लॉक कैमरा लागल। देखियो कत्ता है, की लोग बुझते हैं। ये देखो, समोसा कचौड़ी के दुकान, चॉकलेट वगैरह की दुकान। आओ। चलू, ई छै तेल के डब्बा, ई छै कचरा, ई छै घास फूस, ई छै बड़ सुंदर डर लग रहा है मम्मा। ई छै क्या था इसका नाम? कुकुर। कुकुर, सोनी कक्कड़। टोनी कक्कर नहीं है, कुकुर है। ये देखो, भागै छै। क्या कर रही हो मायरा? डर लग रहा है मुझे इस कुत्ते से। डर लागे कुत्ता सा? कुत्ता कहियो sorry. Sorry, sorry bro. Sorry नहीं कहबी है, रुक जो, देखिए फेर एलो। कहीं sorry. Sorry, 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 sorry. एकर डर से सॉरी कहै छै। मम्मी पप्पा, कहीं ना सॉरी। सॉरी। कान पकड़ के सॉरी कही तो आवत। कान पकड़ कहीं ना सॉरी, कान पकड़ कहीं सॉरी। भाग भाग दौड़ कऽ। सब ब्लॉग बनेनाइ बंद। की भेलै ब्लॉग? डरे हालत खराब हैं? डर भऽ गेल रहै? ए।